शरीरक सबसँ महत्वपूर्ण अंग अछि हृदय। हृदयके बिना जीवनके कल्पना नहि कयल जा सकैत अछि, किया तऽ हृदय जे छै हमरा अहाँक शरीरमे निरन्तर रूपमे रक्त संचारके लेल सहायक साबित तऽ हेबे करै छै, संग संगे ऑक्सीजन सेहो इएह हृदयके कारण शरीर भरि प्रवाह होइ छै। पछिला समयमे तनावयुक्त आ व्यस्त जीवन शैलीके कारणसँ हृदय रोगीके संख्या विश्व भरि धीरे धीरे बढ़ैत जा रहल छै। हृदय रोगीके संख्या पछिला समयमे विश्व भरि तऽ बढ़िते जा रहल छै, संग संगे उमेर समूह सेहो परिवर्तन भेल छै, जाहि कारणसँ हृदयघातके घटना सब जे देखैत हेबै पछिला समयमे दिन दिने बढ़ैत जा रहल छै। हृदय जे छै दिन भरिमे शरीर भीतर 1 लाखसँ बेसी बेर रक्तके जे छै पंप करै छै, जाहि के माध्यमसँ शरीर भरि खून प्रवेश तऽ करबे करै छै आ ऑक्सीजन सेहो शरीरक प्रत्येक नलीमे प्रवाह करै छै। हृदय अतेक महत्वपूर्ण अंग भेला के बादो में पछिला समय में तनाव लेबऽ के परिपाटी, व्यस्त जीवन शैली आ कंप्यूटर, मोबाइल, गैजेट्स सहितक इलेक्ट्रॉनिक सामान के संगे जे समय व्यतीत बढ़ाबऽ के व्यतीत करऽ के परिपाटी बढ़ाबऽ के जे श्रृंखला बढ़ल छै, जाहि कारणसँ हृदय रोगी के संख्या सेहो दिन दिने बढ़ैत जा रहल छै। कोनो समय छलै जे कहल जाइ छलै जे 40 वर्ष के बाद में मात्रे हृदय रोग या हृदयघात के घटना होइ छै, मुदा पछिला समय में 20-21 वर्ष के युवा सबके सेहो हृदयघात के घटना सब देखबा में आयल छै। कोनो देखैत हेबै जे प्रसिद्ध खिलाड़ी सब, प्रसिद्ध नृत्य कर्ता सब, नृत्यांगना सबके सेहो या जिम करैत काल सेहो हृदयघात के घटना सब सामने आबि रहल छै। एकर महत्वपूर्ण कारण छै जे पछिला समय में लोक अपन जे जीवन शैली छै ओहिके अधिकतम व्यस्त बना चुकल छै। तनाव लेबऽ के जे एकटा सीमा होइ छै ओहिसँ बेसी सीमासँ बेसी तनाव लेबऽ के परिपाटीके कारणसँ हृदय रोगके घटना बढ़ैत जा रहल छै। हृदयमे देखल जाय तऽ 4टा कक्ष होइ छै आ यदि चारू कक्षमे सँ कोनो कक्ष प्रभावित होइ छै तऽ कैटोकोलिना नामके हार्मोन रिलीज करै छै हृदय, जाहिके बादमे रक्त नली सब जे होइ छै ओ सकुचि जाइ छै आ ओहिके बादमे खून जमऽ के जे होइ छै क्रम बढ़ैत जा रहल छै, जाहिके बाद हृदयघात होबऽ के संभावना सेहो बढ़ैत जा रहल छै। कैटोकोलिना हार्मोन जे होइ छै से मस्तिष्क के प्रभावित भेलासँ होइ छै। यदि अहाँके हृदय प्रभावित हैत तऽ मस्तिष्क स्वतः स्फूर्त रूपमे सेहो प्रभावित होइ छै आ कैटेकोलिना के कारणसँ शरीर भीतर के खून जमै छै आ जाहि के बादमे हृदयघात के घटना बढ़ैत जा रहल छै। ई क्रम फेर युवा सबमे सेहो देखल जा रहल छै। हृदय रोग होबऽ के कारण सब की की छै, जेना वंशानुगत गुण तऽ सेहो एहिके कारक तत्व तऽ छैहे, तनाव लेब, जेना महिला सबमे देखल जाय तऽ महीनावारी यदि सुखा जाइ छै ताहिके बादमे सेहो हृदय रोग होबऽ के संभावना बढ़ैत चलि जाइ छै। एहनमे की करबाक चाही, जेना कंप्यूटरमे यदि बेसी काल अहाँ समय व्यतीत करै छी तऽ एकटा टाइम शेड्यूल बनाउ जे कतेक समय धरि अहाँ कंप्यूटर पर समय बितेबै या मोबाइल कतेक प्रयोग करै छी। मोबाइल प्रयोग करऽके सेहो एकटा समय सीमा निर्धारण करी। नहि तऽ एहि प्रकारसँ देखल जाय तऽ पछिला समयमे जे 40 वर्षके बादमे मात्रे हृदय रोग होबऽके जे कहल जाइ छलै, पछिला समयमे युवा उमेरके किशोर किशोरी सबके 20-21 वर्ष पार भेल युवा सबके सेहो हृदयघात होइत जा रहल पछिला बहुतो घटना सब देखने हेबै, जे जाहि कारणसँ हृदयघातके कारणसँ विश्व भरिमे मृत्यु होबऽवलाके संख्या सेहो बढ़ैत जा रहल छै। इएह कारणसँ आब तनाव नहि कि एकटा जीवन शैली बिताबऽके एकटा शेड्यूल बना कऽ जे अहाँके दिन भरिके दिनचर्या की अछि, तहिना धूम्रपान मद्यपान यदि कऽ रहल छी तऽ ओहूमे नियंत्रण लाबऽके प्रयास करबाक चाही, किया तऽ इहो एकटा कारण छै हृदय रोगके आ एहिसँ बचऽके दिशामे हमरा अहाँके आइएसँ लगबाक चाही।